अयौ देखै छियै खेनाइ के दशा की केलकै हँ। हँ, खेनाइ छोड़ि छाड़ि कऽ तकर बाद अथी जे करै छै, ई हम नाटक जे करै छै। कतऽसँ मुर्गा खुएबै, माछ खुएबै मुर्गा लेल? नेंगराके नाम देखलकै बनैत आ तखन से आबिकऽ नाटक केने छै। हमरा सङ्गमे छै एगो रुपैआ? हँ, तऽ आबै छै ने तखन, तखन तऽ किछो नहि बजलियै। एखन अहाँके खाली जा तक कहबै नहि, आबै छै तखन बजबै छी। नहि बतेबै तऽ हमरा माथा पर चढ़ले रहत। किया आब नहि आब अंगना किया नहि है, अंगना नहि है। सएह तऽ तखन गेलियै खाना। हँ, तऽ कर फर कऽ के शिकायत केलियै ने हमर सएह तऽ एगो करब दूगो ने मुर्गा खायब, टंगरी मुर्गा घीच घीच कऽ। हँ। हँ, तऽ अहाँके मन खुशी होइए ने? हमर मोन एगो मे दूगो लगा हमर के मोन बोलै छै ने। खुशिये रहत। एनाहिते कुत्ता सब सिंघानी लेबै दोसर दोसर के अंगना मे, बुझलियै? हँ, तऽ ज्यादा बोलू नहि, अभी चावले फेकलू हँ। ओकरा देखियौ ने फेक कऽ, आब देखियौ ने फेक कऽ। हँ, तऽ देखब ने, शाम मे बात पता चलि जायत ने। जाउ ने जब अपने बर्तन कमाउ उर्तन ने। फोड़ब ने तब पता देने चलत। छियै ने? कए गो बर्तन खरीद के आनि के देने छियै? है, हम देन छी या नहि देन छी? अहाँ गुस्सा रहत तऽ तहन फोड़बे की? करब। आइ गुस्सा रहत तऽ हमहूँ अहाँके कपार के फोड़ि देब, हमहूँ फोड़ि देब कपार के। मुर्गा लेल अहाँके एक हँ? हफ्ता से बोलि रहल छी, आँय? जाउ ने कमाए कऽ आनियौ ने मुर्गा। दोसरा के देखै छी तऽ खाइ छी एक सब दिन दालि भात सब्जी, दालि भात सब्जी दोसर खा काम पर के छै तऽ खेतै नहि। अहाँ जे कनि निठल्ला रहतै से कतऽसँ हँ खेतै दोसर के ऊपर? हँ, तऽ हमर भाय जेना का भेजबे नहि करे भाय पैसा। अहीं लेल यऽ, अहीं लेल भाय यऽ। आब बिसरि जाइयौ हँ, भाय तऽ के। मती तऽ माय लेल बुझलियै? छै, मती मारबै तऽ ने, माय लेल छै। अपना घर वाला के मारने छी, अहाँके मारलहुँ हँ? हमर हँ? हमर किया नहि मारबै? अहाँ पर लुटाबै अहाँके दिया तऽ बड। हँ, आ खाली एक हँ, ढिलाई तऽ कऽ अपना दी तऽ जेना जेना अहाँके मोन हँसी होय तेना लागैया। तेना खा लै छियै चोरा के। खायब ने। आ हमरा घरवला बेरमे कमाइ अहाँके खाइ छी। आँती उठे हँ? लगैया। अहाँके आँती उठैया? हँ। आब पूरा खानदानके आँती उठे, हमरा पूरा कथीके खानदान आँती पे हमरा उठत? नहि हँ? जाउ, कहि दै छी। नहि जाउ जे अपन, नहि तऽ बाप मरि गेल ने तऽ आँती उठते हँ। उठते माय मरि गेल। फेर कहि दै छी ने, उल्टा पुल्टा बोलू उल्टा नहि, पुल्टा भैया के बाजब कहि ने। देबै। हँ, कहियो भैया के अहाँ हमरा कहब, छोड़ि देब अहाँके? हँ? मुर्गा लेल कहै छी तऽ बस। मुर्गा खेती, मुर्गे एहन बीमारी कऽ देबो पेटमे अभिया साँझसँ। हँ, तऽ शाममे पता चलत, शाममे पता चलत कथी ने। पता चलत यौ? की करब? काल्हि तक हमर माय छल जिन्दा तऽ रोज खाइ छलै मुर्गा। माय छल आइ जिन्दा हमरा तऽ दुख माय दै संग छियै? किया चलि दुख गेलहुँ? दै छियै हमरा? माय छल जिन्दा तऽ चलि जेतौ मायके साथ, किया की कहलहुँ? अहाँ चलि जैतियै, अहाँ चलि अहाँ जैतियै। चलि जेतौ ने जे खूब दैते माय, जिन्दो दैते छल, मरलो माय ओतऽ दैते सारा। बहस केने माने मुर्गा लेल अहाँके कहि दै छी तऽ पहाड़ टूटे लगे ने। हँ, तऽ टूटत नहि पहाड़? जौन कहै छी कमाए कऽ अपना मे हुल्ली लागल लेकिन लतबा नहि हाथ पैर। हँ, तऽ कमायब तऽ ले लेबै पैसा ने। अपन रुपैआ अपने पास राखू, ठोकबो नहि करब अहाँके रुपैआ। हँ, तऽ देबो नहि करब आब। ठोकबो नहि पैसा करब। देबो नहि करब, एहन चालि चलन रहत। हमर घरवला कहिना कमाइते नहि छै तऽ अहाँके पैसा लेल हम कनैत रहब? हँ, हमहूँ कमाइ छी तऽ देतू हँ, अहाँके एहन। नहि चाही हँ, अहाँके तऽ कमाइ। थोड़ मुड़ अहाँके ठीक हइए कमाइ ने। पर आगि लागे, लुत्ती लागे, हमरा कोनो जरूरी हँ नहि। जाउ ने लुतिये लगा। हँ। देखियौ केना जाइ छै दोस्त के साथ मे। हँ, तऽ जाउ ने दोस्तके कमेबै साथ आ रहब। रोज खेबै होटल मे तऽ मुर्गा। जाउ ने रोज होटल, देखै छी हम एहन कतेक हँ, दिन तऽ देखियौ कतेक दिन केना होटलमे खाइ ललचाबै छियै। छी। हँ, एनाहिते लोकके मुँह रहै छै ने चमड़ाके जुबान, तऽ लोक भरिगर भरिगर बाजै छै। जेना जेना है मौगी ने? सबके देखै छियै ने, तेना तेना करै हँ, छै। नहि करब पहिले तऽ ने, नहि छलियै। अहाँसँ पूछि आब कऽ केना बिगड़ि गेलियै। अहाँसँ पूछि कऽ करब।